स्वागत अछि अहाँ सबके आर्ट सखीमे। आइ हमसब सुखरात्रिके अरिपन बनायब सिखायब, बनेनाइ सीखब। दिवाली जकरा सब कहै छै हिन्दीमे दिवाली, सुखरात्रि मिथिलाञ्चलमे कहै छै, तऽ ओकर अरिपन बनेनाइ सीखब। जेनाकि सबके पता अछि, सालमे 5टा एहन अवसर होइत अछि जहन गोसाउनिक पूजा कालमे भगवती घर होइ छथि, तऽ ओहिमे एक दिन सुखरात्रि दिन सेहो होइ छथि। तऽ ओहू दिन भगवतीके पीढ़ी लग केहन अरिपन होइ छै आओर ओतऽसँ पीढ़ीसँ लऽ कऽ सीढ़ी तक केहन अरिपन होइ छै, सबके अलग महत्व छै। ओहि दिन एहने अरिपन पड़तै सेहो जरूरी छै। ई नहि छै जे नहि पड़ै तऽ किछु बना ली, कोनो फूल बना ली, से नहि छै। सब पूजामे अलग अलग तरहके अरिपनके विधान छै आओर ई एनाइ बहुत जरूरी अइ। ताहिके लेल चलू आइ हमसब ई बनायब सुखरातीके अरिपन। जेनाकि अहाँ सब देख सकै छी ई अछि, तऽ आइ हमसब इएह बनायब। तऽ चलू शुरू करै छी। जेनाकि पहिले वीडियोमे हम बतेने रही जे अष्टदल बनतै, तऽ ओहूमे अष्टदल बनतै। एहिमे बस कनि ध्यान देबाक छै, एते प्रोसेस कऽ लेलाके बाद पहिले इक्वल गोल बनेबै। हम हल्का सा मार्क कऽ लेलियै यऽ, अहूँ सब जहन जमीन पर बनायब तऽ मार्क कऽ लेब। हमेशा अरिपन 2 या 3 अङ्गुरीसँ बनायल जाइ छै, चारिओ अङ्गुरीके यूज होइ छै, अङ्गूठाके यूज नहि होइ छै। तऽ ताहि दुआरे चलू एकरा घेर लै छी। एना कऽ घेर लेबै, एकरा लाइनके डबल कऽ लेबै। एकरा बाद एकर आठो दल बनतै, एना कऽ कऽ एहिमे सटा कऽ, एना कऽ कऽ एहिमे सटा कऽ। अगर एक रङ्ग बनेबाक हुए तऽ जहन जमीन पर बनेबै तऽ लकड़ी लऽ कऽ एकर एहि कोनाके ठीक बीचो बीच एना कऽ एकटा रेखा जकाँ अदृश्य रेखा बना लेबै सबमे एना कऽ, आओर एहि पर सब पत्तीके खसेबै एना कऽ कऽ, एना एना लाइन बना लेलियै। आब ई जे लाइन बनेलियै एतऽ यहाँ सबके देखा रहल हैत, ये एहिठामसँ पत्तीके खसेबै एतऽ एना अहू दिस आओर एना अहू दिस, अहिना सबके कऽ लेबै एना कऽ। तकर बाद पेपर पर बनबै छी तऽ एकरा मिटा देबै, आओर जमीनो पर बनबै छी तहनो मिटा देबै। ई पूरा कऽ लेबै आओर एकरा लाइनके डबल कऽ लेबै आओर अष्टदल जेना कम्प्लीट करबै, जेनाकि पहिले वीडियोमे बतेने रही। एना अष्टदल जकाँ एकरा कम्प्लीट कऽ लेलियै यऽ। आब एकरा एहि खाना सबमे बिन्दु पड़तै, जेना पिछला बेर बतेने रही। आओर एहिमे एकटा चीज ऐड भऽ जेतै, एहिठाम एहिवला भागमे ई 2टा के लड़ी आओर एहिमे पिठारक ठोप आओर 3 पत्तीवला फूल एतबा बनतै। तऽ एक एहिना सबमे बना लेबै। एना कऽ एकरा पूरा कऽ लेलियै यऽ आओर चारू कात ई पिठारक ठोप पड़त। आब एहिमे लाल बिन्दी दऽ देबै, सिन्दूरक ठोप। सिन्दूरक ठोप दऽ देलियै यऽ। आब आगूके देखै छियै, एहिठाम 3टा कमलके फूल बनत आओर बीचमे एकटा त्रिकोण आकृति बनत, जकरा हम अहाँके बादमे बतायब जे एकर की निर्माण पद्धति छै आओर की सिद्धांत छै। तऽ अखन पहिले बनेनाइ देखू। एहिमे जे कमलके फूल बनतै ओकर लाइन दोहरायल जेतै। एहिसँ पहिले जे बनेने रही कोजागराके अरिपन, ओहिमे कमल फूलके लाइनके दोहरायल नहि गेल रहए। एहिमे कमल फूलके लाइनके दोहरायल जायत। पत्ता ओतबे बनत जतबा ओहिमे बनल, यानी 5टा, मुदा एकरा एहिमे लाइन सबके डबल कयल जायत। तऽ पहिले चलू बेसिक आकृति बना लै छी सबटा, तखन सब लाइनके दोहरा लेब। इहो लाइनके दोहरायल जायत। पहिले बनायब देख लिअ। एना सबटा आकृति बना कऽ लाइन सबके दोहरा लेलियै यऽ आओर ई जे त्रिकोण आकृति छै ओहूमे दूटा कऽ पत्ता दऽ देलियै। एहि सबके महत्व छै, हम अहाँके बतायब। आब चलू एहिमे कऽ लै छी। एहिमे जे कमलक फूल हेतै, कमलके फूल आओर ई दुनूके बीचमे 3टा रेखा बनतै, 1 2 3। एहि सबमे 3 एहिमे, आओर तहिना जे कातवला छै ओहिमे 2 2 टाके रेखा बनतै, 1 2 1 2। एहिना कऽ कऽ सबटामे, सबमे पत्ती सबमे 2 2 टाके, आओर जे बीचवला भाग छै ओहिमे 3 टाके। सबमे लाइन्स दऽ देलियै यऽ। आब पैर पड़तनि, तऽ जेना ओहिवला अरिपनमे बतेने रही, एहिठाम 2टा पैर एहि कमलमे, आओर एहि कमलमे 2टा पैर, शुरू आओर अन्तवलामे 2टा पैर, बाँकीमे एक एक कदम बढ़ैत पैर कम्प्लीट कऽ कऽ सब फूलके काते काते पिठारक बुनका पड़तै। एहि सबमे एहि कातसँ एहि कात पूरा एकरा बना लेबै, पिठारक बुनका दऽ देबै। बुनका दऽ देलियै यऽ। आब सब फूलक जे ई 3टा रेखा बनेलियै ओकर जड़िमे बिन्दु दऽ देबै, लालसँ ठोप दऽ देबै, सिन्दूरके ठोप एहि तरहसँ। आओर एहिठाम जे भगवतीके पैर छनि, पैरके बीचमे ठोप दऽ देबै। ई भऽ गेलै। एकर बाद कमलके जतेक पत्ती छै ओहि सबमे एकटा बाती जकाँ से निकलल रहतै, बाती जकाँ देबै सब पत्तीके, पत्तीके साइडमे सब जते पत्ती छै एना, आओर एना कऽ कऽ, एना कऽ कऽ पिठारसँ बना लेबै। एना कऽ कऽ बाती जकाँ सबमे निकालि देलियै यऽ। हम अहाँ सबके बहुत जल्द पिठारसँ अष्टदल बनायब सिखायब। चलू आब एहि अरिपनके निर्माणके पद्धति आओर एकर की महत्व छै ई हम अहाँ सबके बतबै छी। अहाँ सब अरिपनके साथ हमर शब्दके मिलायब। ई अरिपन दीपावलीमे लक्ष्मी पूजाक अवसर पर लिखल जाइत अछि। श्री लक्ष्मीक अत्यन्त प्रिय पुष्प कमल, जे 7 दिन धरि बासी नहि मानल जाइत अछि, तकरे प्रतीक छी ई अरिपन। कमल सर्वश्रेष्ठ पुष्प अछि। एकर भीतरका दाना, जेकरा कमलाक्ष कहल जाइ छै, ताहि कमलाक्षक माला पर शक्तिक मंत्रक जाप सिद्धिदायक बुझल जाइ छै। तेँ कमलक मालाके लड़ीके रूपमे अरिपन बनायल जाइ छै। एहिठाम चारू कात दीपमालाके द्योतक बिन्दु देल जाइ छै आ बीचमे भगवतीक 2टा पैरक चित्र लिखल जाइ छै। पुनः एक एकटा पदचिह्न अष्टदल अरिपन धरि जयबाक भावनासँ लिखल जाइ छै। एहि अर्पणमे सिन्दूरक लाल बिन्दु जे छै से देवीके आत्माके शक्तिके द्योतक छै। दोसर दृष्टिकोणसँ दिवाली रातिमे देवी लक्ष्मीके पूजाक सरल मार्ग पंचोपचार पूजाके प्रतीक 5 दलवला कमलक पंचदीप द्योतक अछि। ई जे 5 दलवला कमलक फूल अछि ई पंचदीपक छी द्योतक। दीपकके बीच घृत आ बातीक प्रतीक पंचदीपक भीतरका रेखा छै जे 16टा छै। ई जे रेखा छै ई 16टा टोटल छै, तऽ से छै। आ ई जे 16टा रेखा छै ई देवी खोडसोपचारक बोधक अछि। दीपक मध्य पदचिह्न लग लाल बिन्दु, पदचिह्नके लगमे जे लाल बिन्दु छै ओ जीवन शक्तिके प्रतीक छै, आ श्वेत बिन्दु जे छै ओ दीप शिखा ज्योति किरणक छै। अरिपनके उपरका भाग आदिशक्तिके प्रतीक अधोमुख त्रिकोण यंत्र शक्ति रूपी रक्त बिन्दुसँ युक्त बनल अछि। ई अधोमुख ई जे त्रिकोण यंत्र अछि 2टा से अछि। दुनू कात 2टा पात 2टा दीपक जकाँ लिखल जाइ छै। ई जे 2टा एहि त्रिकोण यंत्रके 2टा कातमे जे छै ई दूटा पात जे छै दू दीपक जकाँ लिखल जाइ छै जे शिव आओर शक्तिके प्रतीक मानल जाइ छै। एहि यन्त्रक उपरका श्वेत बिन्दु सृष्टि रूपी अक्षतक रूप अछि आ भीतरका तीनटा जे रेखा छै ओ त्रिशक्तिके रूप छै। पद चिन्ह यन्त्रक आत्मा जे छै शिव शिवके रूपमे लिखल जाइ छै। कार्तिक अमावस्याके रातिके दिवालीके सङ्ग अपना जीवनक कारी रातिके उज्ज्वल बनयबाक लेल माँ लक्ष्मीके उपासना कयल जाइ छनि। ताहि दुआरे ई अरिपन लिख कऽ एहि अरिपनके बहुत महत्व छै, ताहि दुआरे ई अरिपन लिख कऽ से पूजा कयल जाइ छै, गोसाउनि घर कयल जाइ छै। तऽ अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद हमर वीडियो देखैके लेल आओर एहिके बारेमे जानकारी साझा करैत हमरा बहुत खुशी भऽ रहल अछि। अगर अहाँ सबके सुकरातीके अरिपन पसन्द आयल हुए, नीक आयल हुए, तऽ एकरा लाइक कऽ दियौ, शेयर कऽ लिअ, सब्सक्राइब कऽ लिअ, जे हम अहाँ तक अहाँ सब तक अहिना अपन अरिपनके प्रचार प्रसार कऽ सकी, अहाँ सब तक पहुँचा सकी मिथिलाञ्चलके अरिपन। ओहिके लेल प्लीज सब्सक्राइब कऽ लिअ सब आओर बेल आइकनके दबा दिअ। एहि सबके कोनो चार्ज नहि छै, अहाँ सब लग फ्रीमे ई वीडियो पहुँचैत रहत। धन्यवाद।